भीतर ही भीतर मोर मन हर सातारे। दाई हाँ। हाँ, यहाँ के भैया के आवे के खुशी में हमरा लगा है की करू आ नहीं करू, कुछ नहीं समझ में आवे है। अच्छा, मन है तर ऊपर। अच्छा, ये जे अखलक श्याम तहिया जाके बुझब ग कि से आके की खुशी होय छै, बुझलियै हमर ना? बेटा के बियाह और देखियौ करै ना, बाबूजी कोना के कहले कि बाबूजी जाथिन पापड़ चरौरी लेने आबथिन, लेकिन अखन तक एलखिन। हां। बाबू हमरा सट जाय के। जेनिए जाय बरबा चेनिए। कनिया छियै, आबि गेलियै, आबि गेलियै। हैया लिअ। कहाँ रहि जाइ छथिन बाबूजी? हैया लिअ, बौआ आयल ने? नहीं आयल अभी तक, हो बैठा अभी ना। तक नहि एलै? कहाँ एलखिन? हैया लिअ, अखन पापड़ चलि दियौ। आइ लखिन? हां। हाँ, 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 अच्छा, हम हाँ। पापड़ो तैर दै छियै। बढ़िया जेतै, बना दियौ, बढ़िया जेतै। कते दिन पर आबै छै। हाँ बाबूजी, हम कहला नीक से खाना पीना बनावे छियै, नीक से। बस सब कुछ भऽ गेल छै। हाँ। तरुआ पापड़ बाकी छै, तैर दै छियै, बस भऽ जेतै। जल्दी से हमर राजा जी आवत ताकि गरम गरम तरुआ हमरा हाथ के खेथिन। हमर स्वागत करऽ के कोनो जरूरत नहीं छै, कियाकि हमर स्वागत करऽ वाली एहि घर में आबि चुकल छै। आइसँ खाना पीना, हमर कपड़ा लत्ता धोनाइ, सारा काम एहि घर के राजरानी करतै। आइसँ जे छै से ई छै हमर घर के रानी और तू बनबिही नौकरानी। बस ऐसा जाता तू मतलब नहीं रखिए डार्लिंग। हाँ डार्लिंग। बोले बर्तन बासन, कपड़ा लत्ता धोना, जूठा कूठा जितना भी हो सब इसको देना करने के लिए। ठीक है डार्लिंग। अब तू सोची थे भी क्या कि हमरा में और एकरा में की बात है? पता छौ तोरा एकरा बारे में? अरे एकर बाप के क्या क्या को कंपनी छे दिल्ली में, बहुत बड़े घर की बेटी छे ई। और तू तू देहातनिया छे, गरीब बाप के बेटी। तोहर बाप हमरा दहेज में कथी देन छलो? ओहि समय 25,000 रुपया में बस शादी भेलै और किछु नहीं। साला पूरा जिंदगी हम तोरा झेले लियो हम, लेकिन आई लेकिन एकर बाप हमरा जाइते मात्र दिल्ली में फ्लैट देलकै। एकर बाप पाई कौड़ी वाला छै, हमरा अकाउंट में कते पैसा देलकै। ताहि दुआरे आइसँ एहि घर के रानी ई छै और नौकरानी तू छै। बुझ गेलही? डार्लिंग। हाँ डार्लिंग। जलन की बू आ रही है ना? हाँ। रे छोरा रे, हे की भऽ रहल छै रे? हे कतौ से आयल रहली दिल्ली से आ से नहि जाय हाय, ओहिसँ लोक सब चोरा देतौ रे। हे मूड़ी झुका के चोरो पड़तै रे। हाय, मान सम्मान की हेतौ रे? एगो बम छबे कयल छौ तऽ दोसर किया थुआ देली रे? हाय रे, इहे छै रे। हे बाबू देख लो कते सुंदर छै से हैं, आ एकर वाला पैर धोनो हेतै एकरा? अरे दिल्ली के छै, दिल्ली के बड़ा बाप के बेटी छै। एकर जे बुझक दे दू दू तीन तीन गो फ्लैट छै, के के गो कंपनी चलै छै एकरा बाप के। हाँ। पढ़वा चलै छै, दुनिया चलै छै रे। एकरा से किया लो भाग ले रे? अरे तेहन कुबेर के खजाना में हाथ दिलियन कि भरो जिंदगी पाई पाइ पाइ भऽ जेतै, कमाइ नहि हमरा पड़तै। हो रे पाइए छी ने। हम तऽ एहि दुआरे एतऽ एलियै हन एकरा लऽ कऽ कि हम सब जे छै एतुका सारा जर जमीन बेच कऽ आ हम सब दिल्ली चलि जेबै आ ओतऽ जमीन के नाम नहीं ले, एको धूर ले तब तोरा हो आय एहन बड़े नीक तोरा जाति। दू गो चारि गो बेटा छौ जे दोसर के तू देबहक? केकरा देबहक? ई जमीन सब केकर छै? हमरे ने हो। ककर छै? आ हमरा जाहिमे खुशी रहतै उएह मे तू रहबहक। हमरा खुशी एकरा साथ छै, ताहि दुआरे एकरा साथ हम दिल्ली मे रहबै। हम जकरा दिए दान कऽ देबै, किछु कऽ देबै, ओहिसँ तोरा कोन मतलब छौ? और एगो बात सुन लह, तू बियाह करेन छल एकरा सँ, एहि गरीबहा खानदान के बेटी सँ, ताहि दुआरे तू एकरा झेलबहक और हम एकरा साथे दिल्ली के फ्लाइट में रहबै। हाँ, आ एकरा तू झेलिहक। भैया तू पागल भगल छ, ई दिक्कत त कहाँ के चुड़ैल के उठा के लैला, कथी भौजी से सुंदर छ? तोरा के कहलको बीच में लबर लबर बजै ले? हैं, ई भौजाई के साथ में रहैत रहैत तू एकर चमची बनि गेले हन। हैं, तोरा पता छौ ई के छै? अरे दिल्ली में एकर के के गो फ्लैट छै, बहुत बड़ा बाप के बेटी छै। हाँ, उ गरीबा खानदान के तरह नहीं छै। देवदाय छोड़ दियो, कुछ नहीं कहियो हुनका। अरे जब अहाँ के भैया के खुशी वही लड़की के साथ है तो उनका ओकरे साथ रह दियो, कोई बात नहीं। हमरा तो कहलखिन कि हम नौकरानी बन के घर में रहबै ना, हम नौकरानी बन के ही सही कहू ना कहू में घर में अपन जीवन काट लेब। उनकर खुशी ओकरे साथ है तो ओकरे साथ रह दियो। एतेक साल से, एतेक साल से जिनका साथ हम रहलिए, जिनकर हर ख्याल रखलिए, तखनो कोई चीज में कमी नहीं करलिए, और वो इंसान हमरा एहि तरह से भुला देते हम कहियो सोचने तो नहीं चलिए। जकरा साथ अते साल रह के ओकरा भुला दिलिए और वो जान न पहचान 2 दिन जान पहचान के ब्याह और जाकर शादी ब्याह का कलाम के घर में धो दिलिए। कोनो बात नहीं, नहीं तो कहे पति के खुशी में औरत के खुशी हो छे। अहाँ के खुशी के खातिर हम अपन खुशी कुर्बान करे छी। हम नौकरानिया बन के घर में रह लेबे। जाओ अहाँ, खुश रहू। पूरा जिंदगी आबे नहिते लोर बहाबैत रह, आंसू टपकाबैत रह। आंसू के टपका के ही सही, लेकिन रहबे तो यहाँ घर में ना। किया कि मिथिला के नारी जेकरा नाम के सिंदूर एक बेर अपन मांग में भर ले छे ना, तो पूरा जीवन ओकरे नाम से गुजार दे छे। भले रानी बन के हो या नौकरानी बन के। चुप कर। जखन से एलहुँ हन तखन से भाषण देन छे, भाषण देन छे। हैं, कते थाकल एली हन हमर रानी, आ एकरा जे छे से तऽ ठाढ़ केने छे आ भाषण देने छे। सब तुमको देख के जल रहा है, समझी? सब जल रहा है क्योंकि तुम हो ही इतना सुंदर, और ये देहतनिया। गवार है गवार। चलो हम लोग आराम करते हैं, जाओ ओकरा सम्हारो गो।